अहाँ शुरू। आगे से तुम साफ करो, हाँ, हम पीछे ठीक- से साफ करता ठीक है। है। ठीक है, ठीक है तुम उस्ताद। चुपचाप मन लगा के साफ करो। एकदम एकदम। आ रही ले छपरा हिले, अब बलिया हिले ला हो गोरी, लचके जब कमरिया त सारा जिला हिलेला है गोरी, लचके जब कमरिया। आइए आइए, छपरा, सिवान, गोपालगंज, कटिहार, भागलपुर, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, एकदम आइए आइए, आइए जल्दी आइए, वाला पटना, सामान आइए, मुजफ्फरपुर आइए। आ गया आपके गांव में, आपके शहर में राम प्यारी मंगला के टेम्पू, मंगला टेम्पू वाला आ गया, आ गया। आइए आइए। हो गया सफाई? सफाई कहाँ हुआ अच्छा से। अच्छा ठीक है, हम इधर देख लेते हैं। आ हा हा हा, राम प्यारी, हे बाबा विश्वकर्मा, नीके नीके आई हमर रोजी रोटी चली है, एकदम बोहनी चलेगा। करी है, लक्ष्मी बढ़िया से दी है, सवारी सब होते जे हमर रोजी रोटी घर परिवार सब चले। ध्यान दी है हमरा पर, तब न एकदम, तोरा एकदम। चमकेने रहबा, लाइटिंग में रखने रहबा। आँय? तू ही सबके धनमान बनबै छह, धनमान से भिखारी बनबै छह। हमरा सबके बढ़िया आमदनी दह, सवारी सबके लाबा पकड़ पकड़ के। आइ दिन हमर अच्छा कटै है, शुभ शुभ के आइ सवारी सब कम से कम 20-25 गो बैठ जाए, जे किस्ती महीना के भराइत रहै। एकदम भराएगा एकदम। किस्ती पर उठेने छी गाड़ी। चला। हाँ मालिक। ओ पहले ने तुमको बोलना चाहिए कि भूख लगा है। चलो चलो, हम लोग नाश्ता करके आते हैं। ठीक है, गाड़ी को यहीं पे लगा देते हैं। चलो चलो आ जाओ, चलो नाश्ता करके आते हैं। नहीं चलू ने, बहुत टेंशन दिमागमे यऽ बुझलियै। घरमे एको गो रुपैआ नहि छै, की करी नहि करी किछु नहि फुराइए। की करबै? आँय, की करबै? कोनो तऽ उपाय धरबैए नहि पड़तै। क्या अङ्गना गेलियै कर्जो बियाम लए, कोइ नहि देलकै बुझलियै। की करियै हम? सरिया कऽ चलू। बहुत टेंशन दिमागमे रहै छै बुझली। अहाँके भैयो देखै। आउ ने बुच्ची, बैठो। नहि, हमरा हिम्मत नहि होइए एको डेग चलैके। बाप रे, तऽ टेंशन से लगैए माथा फटैए। एगो हमरा शैतानी दिमाग से एगो आइडिया निकलल। एगो काम किया नहि करब? चलू, अपना सबके ना भाड़ा भाड़ा करके चिलेबै। जेकरा पैसेंजर के बैठे के हेतै बैठतै, सबसँ पैसा लेबै, अपना आरके फरार भऽ जेबै। की? चलू चलू चलू, अहाँ बैठब, हम हल्ला करै छी। की आ जखनी अगर अगर टेम्पू वाला अयतै तऽ तब इशारा देब। हाँ, तऽ कहबै कि हमरा जाइके यऽ कतहु, ठीक? आ नहि तऽ फेर नहि अयतै तऽ पैसेंजर सब पैसा लऽ कऽ निकलि जेतै। सरिया कऽ बैठब। लेकिन टेम्पू वाला तऽ ओना नजर नहि अबै छै, हमरा बुझाइ छै नहि छै, कतहु गेलै। हम चिल्लाइ छी, ठीक? दरभंगा, समस्तीपुर आर जेबा, आय दरभंगा जाय वाला पैसेंजर, आबा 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 आबा। समस्तीपुर, बेगूसराय, मुजफ्फरपुर, ओय मधुबनी, सकरी, पंडौल जेबा, आबे जा। ओय दरभंगा, समस्तीपुर, आबे जा, आबे जा। कहाँ जेतै ई टेम्पू? आ अहाँके कतऽ जायके यऽ? दरभंगा जायके छै। दरभंगा? ए बैठू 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 बैठू। हमर टेम्पू समस्तीपुर तक जाइ छै। कन जल्दी चलबै, लेट भऽ जेतै नहि तऽ। महाराज, तहन अभी तऽ अहाँ एली की गाड़ीमे, आब जल्दी चलू। पैसेंजर भरबै तभिए ने जेबै। चलू ठीक छै। के ओय दरभंगा, दरभंगा, मधुबनी, सकरी, पंडौल, आबै जा। ला कोई कतऽ नजर गेलियै ओ नहि। टेम्पू वाला अहाँ छियै? हाँ हाँ। कतऽ जेतै? मधुबनी जेतै? हाँ हाँ, जीते। बैठो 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 बैठो। घुसक जाओ और पैसेंजर अइतै तऽ बैठतै ने। आय दरभंगा, समस्तीपुर, साला एगो पैसेंजर नहि मिलै छै, आब कोई नहि अबै छै। आय मधुबनी, पंडौल, सकरी, आय आबै जा, आबै। गाड़ी कहाँ जाएगा? आ गाड़ी, हाँ कत जाना है तोरा? हमको समस्तीपुर परीक्षा दे के आए हैं, से इतना लिख दिए से कॉपी फाड़ दिए। कॉपी फाड़ दिए? हाँ। अरे वाह, पहला बार हम सुने हैं जो कोई विद्यार्थी लिख करके कॉपी फाड़ दिया है। चलिए चलिए, कहाँ जाना है? समस्तीपुर जाना। चलिए बैठिए बैठिए। वाह वाह, आराम से घुसा घुसा के बैठो। टेम्पू में गर्मी बड़ लागे छै की? एसी चला देगा। फोर व्हीलर थोड़ी छी यौ, जल्दी कनी करू, लेट भ गेल, लेट भ रहल छै, जल्दी करू। देखियौ एसी लगता है। जब हम टेम्पू पर बैठ जाइ छियै ना, तो हमर टेम्पू कतौ रुकै नहि छै। चलते गाड़ी में पैसेंजर चढ़बै छै, चलते गाड़ी में पैसेंजर उतारै छै। तो अच्छा करते हैं। ए की? हां, यह होना चाहिए ना। हाँ, पता चले टेम्पू के जगह। समस्तीपुर समस्तीपुर। आय भाई साहब, समस्तीपुर जबै कता? ना ना ना, हमार गाड़ी मुजफ्फरपुर नहीं जेते। अच्छा इधर उधर आवाज लगाओ ना, इधर देखियो, इधर कोई है पैसेंजर? कोई है ये नहीं तब ककरा कहिए? इतनी ले चलिए ना, लेट हो रहा है ना। तीन लोग के कितना? सुनिए सुनिए, भाड़ा दीजिए तब जगह पे पहुंच। हाँ, पैसा दीजिए ना। पैसा दीजिए, पैसा निकालिए। कितना पैसा हुआ था पंगा का? दीजिए ना 100 रुपया। 50 रुपया लेता। ए पेट्रोल का दाम बढ़ गया है, आपको 50 रुपया भाड़ा है अभी तक। दीजिए पैसा निकालिए। मधुबनी के बदले छियै? मधुबनी के दियो ना। 100 रुपया चार्ज है। देखियो, चाहे एतऽ से अहाँ दरभंगा जाइयो, चाहे मधुबनी जाइयो, चाहे इलाहाबाद जाइयो, चाहे जहानाबाद जाइयो, चाहे कोनो बात जाइयो, लेकिन पेट्रोल पंप पर जब पहुँचबे हाँ तो वो 130 रुपये लै छै लीटर। ओहिना हमरा टेम्पू के रेट छै। चाहे अहाँ मधुबनी में उतरू, पंडौल में उतरू, सकरी में उतरू, दरभंगा जाओ, समस्तीपुर जाओ, 100 रुपया भाड़ा। हम तो 50 रुपया देंगे, विकलांग कहते हैं। है क्या करते हैं तो हम कथी करेंगे? हम आधा पैसा देते हैं। आप देते हैं लेकिन हम लेते नहीं है। फिक्स है रेट, हमारा रेट फिक्स है। ठीक है, दो सीट पर पैसे के तब हो। अरे यार तू टेम्पू में लटक के भी जाएगा तो हम पूरा भाड़ा लेंगे। हाँ। दो दिए। सुनिए ना, हाँ। आप लोग बैठिए, ठीक है? हम रस्सी वहाँ पर भूल गए हैं, ठीक? हाँ। गाड़ी, हमारा गाड़ी रस्सी से स्टार्ट होता है, गियर से नहीं होता है, ठीक? हम रस्सी लेके आते हैं। रस्सी तो संग में लेके चलना चाहिए। उधर से। अरे यार रस्सी है ये है, जन खींचेंगे ना उसको। आइए उतरिए थोड़ा। आइए आप लोग बैठिए आराम से। ना तो पहले बेर लगे छै होई ते महिला ड्राइवर मिलल। पहले बेर की देखते हैं, अब महिला चला रहा है, मर्द के रेट बहुत कम है। आ गर्मी सो लग रहा है गया इसको गाड़ी सब है तुरंत भर जाता है महिला लाइक के। गर्मी लगे छै, कतौ चलि गेलै पता चलि गेलै, था नहीं लगे छै। रुका दिया, अब वहीं के रौद में टटा रहा है। हाय कतौ नहीं गया है, हम एत गाड़ी स्टार्ट करता है, ठीक है? हां गर्मी लागे छै एत हराबे त फंस जेबे। सुन ना की करते तब बार बैठल छै त निकल चल। 300 रुपया त भेलै। कहाँ स्टार्ट करे छै हो? रुका दिया, रौद में टटा रहा। बहुत गर्मी छै। गाड़ी वाला सब बुझता है थोड़े। सवारी पैसा दिया हो गया अपना। ओकरा और के पैसा से मतलब रहे छै। अब चला। हाँ, अरे गुरुजी सवारी सब तो भर गए छै। लगता है आज का दिन एकदम बहुत अच्छा है। लक्ष्मी मैया जो एकदम छप्पर फाड़ के धन देने वाला है। एकदम एकदम एकदम। सब आदमी बैठ गए ना? हाँ, सब पता जाए। कहाँ जाना है? दरभंगा जाके। मधुबनी, दरभंगा, राजकोट, समस्तीपुर। चलिए उस्ताद, जल्दी गाड़ी चलाओ। जय बाबा विश्वकर्मा। जल्दी चलाओ, चलो ले चलो, स्टार्ट करो। आइए आइए आइए, छपरा, सिवान, गोपालगंज, कटिहार, आइए आइए, समस्तीपुर, मधुबनी, दरभंगा, सुपौल, सहरसा। आइए आइए आइए, कटिहार, भागलपुर, सहरसा, सुपौल, खगड़िया, बेगूसराय। रोको ड्राइवर रोको। आइए भाई साहब, उतारिए उतारिए। कीजिए गाड़ी, बंद कीजिए। अरे बंद करो ना गाड़ी। बंद हो गया। बंद हो गया, निकलिए निकलिए, आइए। कहाँ जाना है भाई साहब आपको? हमको समस्तीपुर जाना। समस्तीपुर जाना। ये देखिए ये रूट जो है हाँ। समस्तीपुर स्टेशन तक चला जाता है, ठीक है? पैसा दीजिए, रुकिए रुकिए, पैसा दीजिए। आप उतरिए भाई साहब। आपको कहाँ जाना है? मधुबनी। मधुबनी जाना है। आप ये सीधे वाला रूट पकड़ लीजिए। आपको भाई साहब दरभंगा, आप ये बाएं वाला दाहिना वाला रूट पकड़ लीजिए। पैसा दीजिए, 100 रुपया दीजिए भाई साहब। देखिए पैसा दीजिए, पैसा दीजिए। ऐसे कैसे भाग रहे? पैसा लेने छले हमरा से, पैसा दे दिए हैं। भाई दिमाग खराब है। पैसा दीजिए, किसको पैसा दिए? ले ले छले पैसा तो दे दिए। 100 रुपया सबसे ले लो, 100 रुपया के। चले पैसा दीजिए भाई साहब, पैसा दीजिए। पैसा तो दे दिए हैं। हम तो पैसा सब आदमी दल का भाड़ा हो। कितना भाड़ा देंगे? किसको पैसा दिए? ड्राइवर हम है, खलासी वो है, तो किसको पैसा दे दिए? यहाँ पे था दो। अरे वो मेरा आदमी था, रोड आदमी था। कौन मैडम? टेम्पो हल्ला मैडम था पैसा। अरे वो मैडम उडम हम नहीं समझते। चल पैसा दो, पैसा दो, 100 रुपया दो जल्दी। कहाँ से देंगे पैसा? जहाँ से दो। इतना दूर से बैठा करके लाए, पेट्रोल मिला जरा है। पैसा ले, गाड़ी में तेल भी नहीं, कैसे भाड़ा देंगे? पैसा तो हम दे देलिएगा। ले जल्दी पैसा दो, पैसा दो, पैसा दे दिए, पैसा दे दे। ज्यादा हिंदी उंदी नहीं झाड़ से की बुझली। मिथिलांचल के छिए, सार सब फट पकड़ के बजा दो। पैसा जो ना चलेगा। फट पकड़ के बजा दो। पैसा दो दीजिए, पैसा दीजिए, पैसा दीजिए, पैसा दो दिलिए। काम करै छो फुसले वाला बात कर। पैसा ला, चल निकले निकल। पैसा पैसा नहीं छे हमरा के पास, हम पैसा दे देलौ। तीनों आदमी पैसा दे देलका। पैसा केकरा दे देलका? मालिक हम से त केकरा दे देली पैसा? लेलका त रहते त ना, तोरा कहे से थोड़े बहुत हो ना। चल नहीं छे पैसा, जबरदस्ती छे, पैसा त दे देलौ। भागा निकल, चल निकल, निकल। पैसा त दे देलौ। जा जा अपना रास्ता। ई कोन बात भेलगा? निकलो यहां से। बात छे, चलो सामान सब रखो। हमारा इलाका हो, पाई दे देने केना है। जाओ यहां से। जाओ। जाता कि नहीं जाता कि पेंट में झाड़ा फिरा देंगे मारते मारते। चलिए बैठिए बैठिए गुरुजी। हमारे इलाका में आकर के हमको पैसा नहीं देगा? किसको दे दिया पैसा? नहीं दे दिया अनजान आदमी को, हमको क्या पता। ड्राइवर को पहले देखना चाहिए ना, औरत का ही ड्राइवर होता है। चलो गाड़ी स्टार्ट करो, स्टार्ट करो गाड़ी। बैठने दो। चलो आइए समस्तीपुर दरभंगा।